जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँके बेलौजा गाँवमे पार्थिव शिवलिंग के पूजा भऽ रहल अछि। काली मंदिर के प्रांगणमे ई बेलौजा गाँवके सम्पूर्ण गाँववासी के कुलदेवी छथिन माँ जगदम्बा काली और काली मंदिर के प्रांगणमे पार्थिव शिवलिंगके आयोजन एतऽ पूजा भऽ रहल अछि। एतऽ अध्यक्ष महोदय सेहो छथि, तऽ कनि हिनकासँ किछु जानऽ चाहब। काका, की उद्देश्य की छै? एकर उद्देश्य छै जे हमर समस्त ग्रामवासी आ समस्त मिथिलावासीके कल्याणार्थ यज्ञ कयल जा रहल। एहिमे ई पार्थिव लिंग के पूजा नोत सब खत्म भेला के बाद फेर सुंदरकांड के सेहो आयोजन। आइए। हाँ, 6 बजे से। 6 बजे से सुंदरकांडक आयोजन आ ओ सीतामढ़ी से पार्टी आबि रहल अइ आ ई समस्त गामक कल्याणार्थ ई कार्यक्रम चलि रहल अइ। समस्त लोक आनन्दसँ रहथि, इएह कामनाके संग ई कार्यक्रम चलत। एहि कारण मतलब उद्देश्य। विशिष्ट आओर एतऽ भूतपूर्व मुखिया भाई बच्चा झा सेहो छथि। की मुखिया जी, अहूँ महादेव बनबै छियै? हँ, ई सब शिव अनुरागी। बेलौजा गाम से लऽ कऽ मिथिला से लऽ कऽ समस्त विश्व के कल्याण के लेल ई आयोजन कयल गेलैए। और एहिठमा जतेक हमर गामक सारा नवयुवक छथि, सब आदमी एहिमे लागल छथि जे जहाँ तक होइ से जे होइ से हमसब करी। तैं लऽ कऽ सब एहिमे जे छै से भिड़ल छथि। ई सब आयोजन कयल गेलै और संगे संग मैया के पूजा सेहो नजदीक आबि रहल अइ। दुर्गा पूजा अइ, एकर बाद छठि, अथी तुरत काली पूजा हैत। तैं ई हमसब आह्वान अपन जतेक बाहर रहैए धिया पुता सबके कऽ रहल छियै जे जकर जे घर से सब आदमी मैया के कृपा से आनंद रहि कऽ सब आदमी पूजा मे जे छै से आबै जाइ जाय। एतऽ सचिव महोदय, कोषाध्यक्ष, पंडीजी सब। की सचिव महोदय, की उद्देश्य छै? समाज कल्याण। समाज कल्याण के लऽ कऽ आइ पार्थिव शिवलिंग के पूजा भऽ रहल अछि। और एतऽ देखियौ, भाई सब सेहो छथि, प्रफुल्ल हर हर छथि। महादेव। सब की सब बाबा के कथी लेल, की उद्देश्य? कल्याण के। सब आनंद रहे। की किछु कहऽ चाहै छियै बौआ? ई बहुत मेहनत करै छथि। और एतऽ देखियौ, एतऽ डॉक्टर साहब सब सेहो छथि आ बौआ सब, नेताजी सेहो एगो छथि, कम्युनिस्ट के ई नेता छथि। भैया, हाँ बौआ। की उद्देश्य छै? उद्देश्य अइ जे अहाँ सबके सब धिया पुता कल्याण मे रहै, आबऽ वाला पीढ़ी एहिठमा जय जय रहै आ बाबा के पूजा करैत संगमे माता के शरण मे हमसब छी। एहिठमा बाबा सेहो छथिन, दुनू मे कोनो फर्क नहि। बाबा के पूजा केलियनि तऽ माता के, आ माता के पूजा केलियनि तऽ बाबा के। सब मिथिलावासी के कहऽ चाहब जे अपन अपन काज करत। जरूर मिथिलांचल मे महापार्थिव लिंग के पूजा पहिले करू आर अपन अपन सब कल्याण के लेल, सब धिया पुता के लेल, सब जनमानस के लेल, सब जाति भाई के लेल कल्याण हो, एहि में हम सब लागल छी। अहाँ सब नया युवक छी, कुदू फानू, अहू महादेव बनाउ। डॉक्टर साहब, ई भाई घनश्याम जी छै। डॉक्टर साहब, की अहूँ बाबा मे लीन छियै? की उद्देश्य छै? बस समाज के कल्याण के लेल बाबा के पूजा भऽ रहल है, ओही में हम सब लागल छी संपन्न करऽ वास्ते। बौआ सब सेहो छथि किछु किछु। बौआ, ए बौआ, अहूँ महादेव बनबै छियै? की उद्देश्य छै, कहियौ। आ देखियौ, ई बौआ सब सेहो बनबै छथि। सब गोटे, बहिन सब, सब एतऽ बना रहल छथि। भतीजी सब छथि, बहिन सब छथि, सब बनबै छथि। देखियौ, एतऽ पंडीजी सब लगातार अपन जे कर्म छनि ताहिमे व्यस्त छथि पंडीजी सब। देखियौ, पार्थिव शिवलिंगके पूजा भऽ रहल अछि बेलौजा गाँवमे विश्व कल्याणके लऽ कऽ। आओर पार्थिव शिवलिंगके जे पूजा अहाँके चालू अछि, अक्षपात गौतम, अक्षपात गौतम ऋषि, जिनका अक्षपात नाम एहि कारण पड़ल छनि, हुनका पैरमे अङ्गूठामे आँखि रहनि। ओ महादेवसँ कहलखिन कि अहाँ एहन सुन्दर दुनिया बनबै छियै आओर अहाँ फेर तोड़ि दै छियै। तऽ बाबा कहलखिन कि ई तऽ एनाही रहत। लेकिन अक्षपात गौतम जी ऋषि कहलखिन कि एनाही रहत तऽ अहूँके डेली हम बनायब आओर डेली तोड़ि देब। बाबा बड़ा पसन्द भेला, हमर एहन भक्त अछि से आइ के की की उद्देश्य की छै? बाबा खाली बबे बनबै छियै, की कामना छै बाबा लग? सभक घर में महादेव के पूजा हो, इएह सब कामना छै। इएह छै कामना, सबके कल्याण होय। एतऽ अहाँके काली मंदिर सेहो हम देखबै छी, प्रांगणमे दर्शन करू समस्त मिथिलावासी। आब ई दिवालीके टाइममे ई काली मंदिर अछि, एतऽ मूर्ति बनै छै। ई कोजगराके टाइमसँ एतऽ मूर्ति बनत आ बेलौजाके काली पूजा पूरा बिहार लेवलमे एगो जगह छै। एगो देखियौ शिवन लागी आ बाबा भोलेनाथ महादेवके सेहो एतऽ दर्शन करै जाइ जाउ आओर एक बेर सब गोटे जय जयकारी दियौ, बाहर हर महादेव।